कविता किचन मैथिलीमे अहाँ सबके स्वागत अइ। आइ हम बनायब मछली फ्राइ। तऽ चलू शुरू करै छी। तऽ एतऽ पर हम 1 किलो मछली लेलहुँ हेँ। मछलीके 2-3 पानिसँ बढ़िआँसँ साफ कऽ लेलहुँ हेँ। आब एहिमे डालब 1 चम्मच अदरक लहसुनके पेस्ट, 1 चम्मच हल्दी पाउडर डालि देब, 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर डालि देब, 1 चम्मच धनिया पाउडर डालि देब, 1 चम्मच गरम मसाला डालि देब, 1 चम्मच भुनल जीरा पाउडर डालि देब, आधा चम्मच काली मिर्च पाउडर डालि देब, 1 चम्मच चाट मसाला डालि देब, स्वाद अनुसार नमक डालि देब, 1 चम्मच बेसन डालि देब और 1 चम्मच नींबू के रस डालि देब। आब एकरा बढ़िआँसँ मिला लेब। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एकरा 10सँ 15 मिनटके लेल छोड़ि देब। तऽ आब 10 मिनट भऽ गेलै। चलू आब एकरा फ्राइ कऽ लै छी। तऽ आब हम गैसपर एकटा पैन चढ़ायब, एहिमे तेल डालि देब। तेलके बढ़िआँसँ गर्म हुअ देब। फुल आँचपर तेलके बढ़िआँसँ गर्म हुअ देब। तऽ आब तेल बढ़िआँसँ गर्म भऽ गेलै। तऽ आब गैस एतऽ पर मीडियम कऽ देब। आब एहिमे मछलीके डालि देब। जते एहि पानिमे आयत ओतेक मछलीके एहिमे डालि देब। कनी देर बाद एकरा पलटि देब। एक एक कऽ कऽ सभटा मछलीके पलटि देब आओर पलटि पलटि कऽ दुनू तरफसँ गोल्डन हुअ तक एकरा फ्राइ कऽ लेब। मछलीके फुल आँच पर फ्राइ नहि करब, मीडियमे आँच पर फ्राइ करब। तऽ देखू आब ई दुनू तरफसँ गोल्डन भऽ गेलै। तऽ आब मछलीके निकालि लेब। ई फ्राइ कयल मछली अहाँ कोनो चीजके साथ खा सकै छी, बहुत टेस्टी लागत खायमे। एनाहिते सभटा मछलीके फ्राइ कऽ लेब। एकरा बढ़िआँसँ गर्म कऽ लेब तेल, तभिए मछलीके डालब। अगर तेल बढ़िआँसँ गर्म नहि रहत तऽ मछली सभटा मछली टूटि जायत। ई फ्राइ कयल मछलीके अहाँ रसमे भी डुबा सकै छी। सरसोवला भी रस बना सकै छी, प्याजवला भी रस बना सकै छी। कोनो रसमे अहाँ एहि मछलीके डुबा कऽ रसदार बना सकै छी। तऽ हम सभटा मछलीके फ्राइ कऽ लेलहुँ हेँ। तऽ अहूँ सब अहिना एक बेर मछली फ्राइ कऽ कऽ जरूर देखब आओर हमरा कमेंट कऽ कऽ बतायब कि हमर मछली फ्राइके रेसिपी अहाँ सबके केहन लागल।